नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। विपक्षी सांसद द्वारा प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा बैसार अवरुद्ध, सदन में उठाओल विषय में सरकार के जवाब मांग सभामुख सरोली। नागरिक संबंधी विधेयक में सरकार से संशोधन सहित प्रतिवेदन आनल गेल। नेपाली संग विवाह करे वाला विदेशी महिला के 7 वर्ष के बाद नागरिकता। नागरिकता विधेयक संबंधी सरकार के प्रतिवेदन अध्ययन के लेल समितिक सदस्य सबसे समय माग, समय नहीं देल गेलाक बाद सभापति संग कहा कही। जागरण अभियान के क्रम में बांके में नेकपा कार्यकर्ता द्वारा आक्रमण भेल घटना के कांग्रेस से विरोध, एहन घटना नहीं दोहराबऽ चेतावनी। आ जनकपुर धामक साइकिल यात्री रंजीत शाह सगरमाथा आधार शिविर पर पहुंचा सफल, जनकपुर से बेस कैंप के यात्रा 18 दिन में पूरा। आप समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा के बैसार विपक्षी दलक सांसद सब अवरुद्ध कयलक अछि। शुक्र दिन बैसल बैसार के शुरू में नेपाली कांग्रेसक सांसद शिवचंद्र चौधरी मुख्यमंत्री लालबाबू राउत बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत साइकिल वितरण करैत काल संबंधित क्षेत्र के सांसद सबके खबर समेत नहि केने कहैत असंतुष्टि जनौलनि अछि। ओ सदन में उठल विषय सब में सरकार के जवाब नहि आबऽ धरि सदन चलऽ नहि देबाक कहैत बैसार अवरुद्ध के घोषणा केने छलथि। एहि संगे विपक्षी सांसद सब ठाढ़ भऽ कऽ विरोध जनौने छल। भएपछि सदनको त कुनै अर्थै रहेन। त्यसैले यो यो सदनभित्र चाहिँ साइकल वितरणमा पनि पटक पटक चाहिँ के अरे सांसदज्यू सत्ता पक्ष प्रतिपक्ष दुवै पक्षका सांसदहरूबाट आवाज उठ्दै आएको छ कि चिफ मिनिस्टरले साइकल वितरण गर्दाखेरि त्यो सम्बन्धित क्षेत्रको मान्यज्यू समेतलाई पनि खबर नगरिकन के अरे त्यो वितरण गर्ने काम गर्नुहुन्छ। त्यसैले यो कसैको निजी सम्पत्तिबाट वितरण भएको होइन, यही प्रदेशको पैसाबाट भएको वितरण हो। त्यसैले सम्बन्धित निकायका र सम्बन्धित त्यो क्षेत्रका सांसदहरूको उपस्थिति रहनुपर्छ। धेरै पटक चर्चा हुँदाखेरि पनि भर्खर हिजो अस्ति पनि चाहिँ के अरे वितरण भएकोमा सांसदज्यूहरूको मुखबाट सुनिन्छ कि अब भएन। त्यसैले यो अवस्थामा यी कुराहरूको जबसम्म निवारण हुँदैन तबसम्म सदन चल्दैन। सभामुख महोदय। सभामुख सरोज कुमार यादव बेर बेर बैस आग्रह केलो पर विपक्षी सांसद लोकनि अवरोध कायम रखने छल। अवरोध जारी रहला के बाद सभामुख यादव सदन में उठल बात के जवाब देव सरकार के रूलिंग करैत बैसार स्थगित केने छलथि। 2076 साल भाद्र महिनाको 29 गते आइतबार दिनको 1 बजेसम्मको लागि स्थगित हुन्छ। दोसर बैसार भादो 29 गते रवि दिन दुपहर 1 बजे के लेल बजाओल गेल अछि। एहिसँ पहिने भादो 22 गते सेहो विभिन्न योजनाक भुगतानी नहि भेल कहैत सांसद लोकनि बैसार अवरुद्ध केने छल। सरकार संसद में उठल विषय में शुक्र दिन सेहो जवाब नहि देलाक बाद निरंतर बैसार अवरुद्ध होइत आबि रहल अछि। गृहमंत्री रामबहादुर थापा राष्ट्रीयताक सुरक्षा आ विकास संग संबंधित क्षेत्र में असर पड़ि सकबाक भेलासँ अंगीकृत नागरिकताक विषय सरकार गंभीर रूप में लेने धारणा रखने अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिक शुक्र दिन बैसार में नागरिकता विधेयक में कयल गेल संशोधन संबंध में सरकार के धारणा रखैत हो सीमा सुरक्षा, राष्ट्रीयता तथा सरकार अपन नागरिक के प्रदान करयवला विभिन्न सुविधा आ विकास के कार्यक्रम में असर नहीं पड़ऽ देबाक कहैत अंगीकृत नागरिकता प्रदान करबाक विषय के आवश्यक संशोधन कयल गेल स्पष्ट कयलनि अछि। सरकार दोहरा नागरिकता नहीं हेबाक विषय में सेहो सचेत रहल ओ धारणा रखलनि अछि। हाम्रो खुला सिमानाको कक्षा र हाम्रो चाहिँ विकाससित सम्बन्धित प्रश्नहरूमा चाहिँ त्यो दोहोरो नागरिकताले चाहिँ ठुलो असर गर्ने भयो। त्यस कारण यो दोहोरो नागरिकता नहोस् चाहिँ भन्ने हिसाब किताबले यसमा चाहिँ संशोधन यहाँ ल्याइएको हो। चाहिँ यहाँ जुन जुन वैवाहिक यो अङ्गीकृत नागरिकताको सन्दर्भमा कुरा गर्दाखेरि चाहिँ कि नागरिकता लिइसकेपछि कुनै विदेशी महिलासँग विवाह भइसकेपछि नेपालको नागरिकता लिइसकेपछि उसले यहाँ आफ्नो मुलुकको जो पहिलाका आफ्नो मुलुकको चाहिँ नागरिकता त्याग गरेको त्यागेको चाहिँ एउटा निश्चय लिएर आउनुपर्ने चाहिँ व्यवस्था चाहिँ पहिलेको उसमा थियो। तर चाहिँ त्यो ल्याउनै पर्छ भने त्यहाँ अनिवार्य त्यहाँ थिएन चाहिँ। त्यसले गर्दाखेरि ल्याए पनि नल्याए पनि चाहिँ उसले नागरिकता प्राप्त गर्ने। त्यसले गर्दाखेरि यहाँ दोहोरो नागरिकताहरू चाहिँ देखा पर्न सक्ने चाहिँ सम्भावना भएको नै यसलाई चाहिँ सच्याउनको निम्ति यो यो संशोधन चाहिँ त्यसरी ल्याइयो र चाहिँ 6 महिनाभित्र चाहिँ उसले चाहिँ पहिलेको नागरिकता त्यागेको चाहिँ निश्चय लिएर आउनुपर्ने भन्ने चाहिँ यहाँ राखियो। गृहमन्त्री रामबहादुर थापा नेपाल भारत बीच के विशेष संबंध आ नागरिकता संबंधी पड़ोसी देश के व्यवस्था के सेहो मध्यनजर कऽ नेपाली पुरुष संग विवाह करवला महिला के नेपाली अंगीकृत नागरिकता प्राप्त करबाक समय 7 वर्ष तोकल गेल जानकारी देलनि। सरकार नेपाली पुरुष संग विवाह करवला विदेशी महिला आ नेपाली महिला संग विवाह करवला विदेशी पुरुष के लेल अंगीकृत नागरिकता पाबऽ लेल निर्धारण केने समय पर चित्त नहि बुझला पर जनप्रतिनिधि आवश्यक संशोधन क सकबाक हुनक कहब छलनि। जो विवाहबारीहरू हाम्रो चल्ने गरेको छ त्यसलाई पनि चाहिँ हामीले एउटा कन्टिन्युएसन दिने भन्ने सन्दर्भमा चाहिँ एउटा संशोधन ल्याइएको हो। तर चाहिँ यहाँ फेरि चाहिँ त्यो संशोधनमाथि पनि संशोधन यहाँ आएको हुनाले यो एउटा बहसमा आएको छ। त्यस कारणले यसलाई चाहिँ हाम्रो विचारमा चाहिँ अब सरकारले आफ्नो तर्फबाट चाहिँ यो समस्यालाई हल गर्नको निम्ति संशोधन ल्याए, हामीले त उचित लागेर नै त्यो यहाँ ल्यायौँ। चाहिँ अब यहाँ जनप्रतिनिधि हाम्रो सदनले चाहिँ यो चिज चाहिँ ठिक छैन भने त्यसलाई संशोधन गर्ने, त्यसलाई परिमार्जन गर्ने अधिकार चाहिँ अब प्रतिनिधि संस्थाहरूको भएको हुनाले त्यसले नै गरोस् भन्ने सरकारको धारणा यसमा यही नै हो। नागरिकता सम्बन्धी विधेयक समिति में करीब 6 महीना से परामर्श के क्रम में रहल अछि। शुक्र दिन के बैसार में सेहो मंत्रालय के विधेयक ऊपर के संशोधन के विषय में और अध्ययन के आयल जेबाक आवाज उठला बाद समिति विधेयक संबंध में निर्णय में पहुंच नहीं सकल अछि। नागरिकता विधेयक संबंधी सरकार तैयार के अंतिम प्रतिवेदन अध्ययन करबाक लेल समय उपलब्ध कराओल जेबाक चाही विषय में सांसद लोकनि बीच मतांतर भेल अछि। शुक्र दिन राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के विचार में अधिकांश सदस्य समिति के सुझाव के आधार में कानून न्याय तथा संसदीय व्यवस्था मंत्रालय तैयार केने संशोधन विधेयक प्रतिवेदन अध्ययन करबाक लेल समय पाओल जेबाक चाही माग कयलक अछि। मुदा सभापति शशि श्रेष्ठ वैवाहिक अंगीकृत नागरिकता के विषय में संशोधन भऽ कऽ आयल दफा में मात्रे परामर्श कऽ कऽ निर्णय में पहुँच दबाव देलाक बाद बैसार में किछु बेर सांसद आ सभापति बीच कहाकही भेल छल। म प्रक्रियामा अब धेरै गर्ने पक्षमा म भइन। एकैछिन दिलेन्द्र, मैले यहाँहरूलाई विनम्रतापूर्वक आग्रह के गरे भने यो वाचन गरौँ, परिस्थितिले के माग गर्छ हैन, परिस्थितिले के माग गर्छ त्यो गरौँला। पहिले नै गरौँ कि नगरौँ त्यो किन जानु पर्यो हैन, परिस्थितिले माग गरे जाउँला, माग गरे नजाउँला। त्यस कारणले गर्दाखेरि परिस्थिति अब यो सबैले समय यो प्रक्रियामा छलफल गरेर अगाडि बढ्नु चाहिँ अगाडि बढ्नु। हामी यो समेतमा होइन, आवश्यक परे त भोलि होइन अर्को अधिवेशनमा जाउँला नि त। प्रक्रिया परिस्थितिले के माग गर्छ त्यो अनुसार आज हामीले समय हामीलाई चाहियो, समय परिस्थिति भइसक्यो। अन्तिम निष्कर्षमा पहुँचाउनको लागि त अन्तिम प्रतिवेदन हेर्नको लागि अध्ययन गर्नको लागि समय चाहिने हो टाइम। नभए तपाईँ एक्लै पढ्नुहोस् न, भइहाल्यो, पढेर हुन्छ। अधिकांश सांसद नागरिकता संवेदनशील विषय भेलासँ जल्दबाजी में निर्णय में नहीं पहुंचल जेबाक कहैत एक दिन अध्ययन करबाक लेल समय देबऽ माग कयने छल। सांसद सब ब्रिजेश कुमार गुप्ता, धीरेन्द्र प्रसाद बरू, कृष्ण गोपाल श्रेष्ठ, पंपा भूषाल लगायत अंतिम प्रतिवेदन अध्ययन करबाक लेल एक दिन समय देल जेबाक चाही माग कयने छल। मुदा सभापति शशि श्रेष्ठ विधेयक ऊपर लम्बा परामर्श भऽ चुकलासँ आ पारित कऽ कऽ आगाँ बढ़ल जेबाक जिकिर कयने छलथि। भन्दै या फाइनल गर्दै जानुभन्दा पनि यसलाई कम्तीमा एकचोटि अध्ययन गर्ने समय समितिले दियोस् भन्ने म आग्रह गर्न चाहन्छु। आज एक दिन दिन नसक्ने कुनै कारण हो भने भन्नु पर्यो, होइन भने यसलाई पढेर आउनु। मान्य सदस्यहरू, म कारण छ अध्ययन गरेर एकैछिन। मान्य सदस्यहरू, आज कारण के भयो ल्याएकोलाई हेर्न नपाउने भने के हो? हेर्ने समय हामीले किन होइन, हामी यी हेर्ने यी छलफल गर्ने भनेर त्यही स्क्रिप्टमा मान्यज्यूहरूले नै हेरेर बिल्कुल छलफलमा हामी सबै लागेकै छौँ, छलफल पनि भइरहेको छ, तर सहमति त भएको छैन। त्यसकारण सहमति गर्ने भने अन्तिम निर्णय हो। अन्तिम समयमा एक दिनको समय दिँदा मुलुकलाई फाइदै हुन्छ, फरक पर्दैन। हजुर मान्य सदस्य, समय पाऊ, समय पाऊ, एक दिनको समय प्राप्त भयो, अध्ययन गर्ने समय दिनुहोस् भन्ने भएको छ। त्यसको पछाडि केही कारण छ भन्ने हामी जतिले त राम्रै बुझ्दछौँ। त्यसैले गर्दाखेरि अब यसमा चाहिँ अहिले टुङ्गाउने स्थिति पनि देखिएन। वीरेन्द्र बरु मान्यज्यूको चाहिँ भनाइअनुसार पनि अलि सरसर सुन्नु निर्णय चाहिँ हुँदैन है भन्नुभएको छ। कुरा त जम्मै राम्रै आइरहेछ, कसैको नेगेटिभ छैन, तर नागरिकता जस्तो विषय हतारमा निर्णय गरेर फुर्सदमा पछुताउने अथवा म यो भन्ने गरिरहन्छु। यो अब यत्रो दिन आइसके, अब भोलि पनि बिदाको दिन छ, आज पनि बिदाकै दिन बसेका छौँ कि त, भोलि पनि बिदाकै दिन छ। यसलाई टेकको विषय नबनाउँ। सबभन्दा राम्रो सभापतिज्यूले चाहिँ आज गृहमन्त्री र गृह सचिवज्यूहरूलाई चाहिँ बिदा जति सक्दो चाँडै गरेर उहाँहरूले चाहिँ अहिलेको समयको माग अनुसारको समय दिनु अत्यन्तै महत्त्वपूर्ण हुन्छ। यसैले मैले चाहिँ आजको लागि यो बैठक चाहिँ स्थगित गरी पाऊँ र त्यसको लागि भोलिको समय तय गरेर भोलि छलफल गरौँ। नागरिकता राष्ट्रियतासितको सम्बन्धित महत्त्वपूर्ण विषय हो। हामीले यसो गर्दाखेरि यो लास्टसम्म पढौँ, सुनौँ, त्यसपछि त्यसैले अध्ययन पुग्यो होइन, आफ्नो उसित मिल्छ भने भयो, मिलेन भने हामी भोलि गरौँ है, हामी सोध्नुपर्छ भन्ने गरेर जाउँ र अनि यसलाई पास गरौँला बल्ल। 10 गतेभित्र निवेदन दिई नेपालको संविधान प्रारम्भ हुनुभन्दा अघि जन्म बैसार में कानून न्याय तथा संसदीय व्यवस्था मंत्रालय के उपसचिव सुभाष भट्टराई मातृत्व आ पितृत्व ठेगान नहीं लागल संतान के प्रदान कयल जायवला नागरिकता व्यवस्था, लिंग परिवर्तन के बाद नागरिकता उपलब्ध करेबाक व्यवस्था तथा नेपाली नागरिक संग विवाह क आबयवला विदेशी महिला आ पुरुष के उपलब्ध करेबाक अंगीकृत नागरिकता के संबंध में विधेयक में भेल संशोधन सब पढ़ि कऽ सुनौने छलथि। वैवाहिक अंगीकृत नागरिकता के सवाल में समिति में लंबा समय से परामर्श होइत आबि रहल अछि। श्रमजीवी पत्रकार संबंधी व्यवस्था, साहित्यिक पत्रकारिता एवं स्थानीय संचार माध्यम के अवस्था विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम जनकपुर धाम में शुरू भेल अछि। प्रेस काउंसिल नेपाल के आयोजना आ नेपाल पत्रकार महासंघ धनुषा तथा प्रदेश नंबर 2 समिति के संयोजन में शुक्र दिन शुरू भेल कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के 8 जिलाक पत्रकार, साहित्यिक पत्रकार सभक सहभागिता अछि। कार्यक्रम में प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव प्रदेश नंबर 2 सरकार संचार मैत्री विधेयक अनबाक विश्वास दिएबैत पत्रकार विरोधी कोनो गतिविधि प्रदेश सरकार से नहीं होबाक प्रतिबद्धता जाहिर केने छलनि। त्यो देशलाई हेर्नुहुन्छ भने त्यो देशमा सुशासन स्थापना भएको हुन्छ, त्यो देशमा चाहिँ त्यो राष्ट्रमा कानुनको शासन हुन्छ। त्यसकारण पत्रकारिता क्षेत्रलाई निष्पक्ष र स्वतन्त्र पत्रकारितामा कुनै किसिमको हस्तक्षेप हुनु हुँदैन भन्ने कुरामा प्रदेश सरकार प्रतिबद्ध छ। कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, अशोक रौनियार, काउंसिलक सदस्य लोकनि ईश्वरी प्रसाद ओझा, नवल किशोर यादव, चेतनाथ धमला, नेपाल पत्रकार महासंघक केंद्रीय महासचिव रमेश बिष्ट, केंद्रीय सदस्य सब, प्रदेश आ जिला शाखाक अध्यक्ष सहित पदाधिकारी आ सदस्य लोकनि लगायत सबके सहभागिता अछि। विषयगत कार्यपत्र सब में शनि दिन धरि परामर्श कयल जायत। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद जागरण अभियान के क्रम में बांके में नेकपा कार्यकर्ता द्वारा आक्रमण भेल घटना, कांग्रेस विरोध, एहन घटना नहीं दोहराब चेतावनी। जनकपुर धामक साइकिल यात्री रंजीत शाह सगरमाथा आधार शिविर पर पहुंचा सफल, जनकपुर से बेस कैंप के यात्रा 18 दिन में पूरा। आ वीरगंज में सामुदायिक विद्यालय के प्रधान अध्यापक, विद्यालय व्यवस्थापन समिति के सदस्य सहित 6 गोटे घूस सहित पकड़ायल। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाँकी समाचार। नेपाली कांग्रेस जागरण अभियान के क्रम में बृहस्पति दिन बाँके में नेकपा समर्थित युवा सब द्वारा भेल आक्रमण के घटना के निंदा करैत आपत्ति जनौलक अछि। पार्टी केंद्रीय कार्यालय सानेपा में शुक्र दिन पत्रकार सम्मेलन करके प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा घटना के निंदा करैत भविष्य में एहन क्रियाकलाप नहीं दोहराबऽ सेहो सरकार के सचेत करौलनि अछि। जागरण अभियान कार्यक्रम के भाड़ा सत्तारूढ़ दल के कार्यकर्ता द्वारा कयल गेल आक्रमण के घटना के कांग्रेस घटनाक रूप में मात्र नहीं भऽ प्रवृत्ति के रूप में विश्लेषण केने बतौलनि अछि। कांग्रेस जागरण अभियान के क्रम में केंद्र से स्थानीय तह धरि में भ्रष्टाचार के घटना के उठबैत अयला सँ कम्युनिस्ट पार्टी के कार्यकर्ता सब भयभीत बनैत आक्रमण में उतरल ओ टिप्पणी केलनि अछि। तत्कालीन एमालेका अहिले नेपाल कम्युनिस्ट पार्टीका केही उद्दण्ड कार्यकर्ताहरू प्रवेश गरेर आक्रमण गरेर कार्यक्रमलाई बिथोल्न प्रयत्न गरेको जानकारी यहाँहरूलाई प्राप्त छ। सीता मैयाको नाममा रहेको गाउँ, तर एउटा सीता जस्तै एउटा ममतामयी आमा उमेरकी करिब 70 वर्ष पुग्दै गर्नुभएकी नेपाली कङ्ग्रेसको जिल्ला सभापतिको रूपमा कार्य गरिरहनुभएकी नेत्री माथि आक्रमण गरेर प्रहार भएर तपाईँहरू मार्फत पनि सार्वजनिक आइसकेको छ। यो तस्बिरमा तपाईँहरू देख्न सक्नुहुन्छ। 70 पुग्दै गरेकी एउटी आमा नेपाल कम्युनिस्ट पार्टीका उद्दण्ड कार्यकर्ताहरूको प्रहारबाट घाइते भएर उहाँको हात भाँचिएर ब्यान्डेज गरेको चित्र तपाईँहरू देख्दै हुनुहुन्छ। यो घटनालाई नेपाली काङ्ग्रेस पार्टीले अत्यन्तै गम्भीरतापूर्वक लिएको छ, तर बाँकेको घटनालाई घटनाका रूपमा होइन, प्रवृत्तिका रूपमा विश्लेषण गरेर केही कम्युनिस्ट पार्टी समर्थित कार्यकर्ता आएर आक्रमण गरे भन्ने मात्रै होइन, त्यो बेलामा त्यतिको सुगमताको ठाउँमा नेपाल सरकारको उपस्थिति रहेको ठाउँमा प्रहरीको भूमिका किन मूकदर्शक रूपमा रह्यो? जागरण अभियानको क्रममा नेपाली कङ्ग्रेस पार्टीले वाइड बडी, न्यारो बडी लगायतका हवाईजहाजसँग सम्बन्धित प्रकरणका घटनादेखि लिएर बुढी गण्डकीदेखि लिएर स्थानीय तहका भ्रष्टाचारका मुद्दाहरूलाई पनि केन्द्रीय भागमा राखेर उठाउँदै आएको छ। त्यसैले केन्द्रीयदेखि लिएर तल्लो तहसम्म झ्याङ्गिँदै गएको भ्रष्टाचारको मुद्दामा काङ्ग्रेसले प्रहार गर्दै गर्दा पनि, सम्बन्धित वडाको र सम्बन्धित गाउँको मुद्दालाई प्रहार गर्दै गर्दा पनि ओ प्रतिपक्षी दलप्रति सत्तापक्षी कार्यकर्ता से भऽ रहल दुर्व्यवहार तथा आक्रमण के घटना से समग्र देश के राजनीति प्रति जनता में वितृष्णा फैला सकबाक कहैत घटना प्रति गंभीर बन सरकार के आग्रह कयने छलनि। बांके के खजुरा गाउँपालिका वार्ड नंबर 2 के सीतापुर स्थित नेपाल रेड क्रॉस के सभा हॉल में हिमाल पहाड़ तराई मधेश नेपाली कांग्रेस राष्ट्रीय जागरण अभियान के दोसर चरण के कार्यक्रम चलि रहल समय युवा सभा के एकटा समूह बेस प्रवेश कऽ आक्रमण केने छल। ओहि क्रम में जिला सभापति किरण कोइराला घायल भेल छल। एहि बीच गृहमंत्री रामबहादुर थापा शुक्र दिन संसदीय समिति में बाँके घटना में संलग्न 3 गोटे के पुलिस नियंत्रण में लऽ चुकल तथा आर दोषी सबके खोजी भऽ रहल बतौलनि अछि। 3 जना पक्राउ परिसकेका छन् र अरूलाई खोजी जारी छ चाहिँ। त्यस कारणले जे घटना भयो त्यो दुःखदै घटना हो। यो कुनै त्यस्तो पोलिटिकल नभएर चाहिँ यता नेकपाले काङ्ग्रेसहरू नगरेको हुनाले त्यहाँ केही विषयहरू जुन चाहिँ फेसबुकमा आएको र चाहिँ एउटा चरित्र हत्या गर्न त्यस्तै चाहिँ घटनाले लिएर चाहिँ राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में समिति सदस्य डीला सांग्रोला पंत बाहेक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में समिति सदस्य डीला सांग्रोला पंत बाँके घटना राज्य सत्ता से कयल गेल विचार ऊपर के आक्रमण भेल टिप्पणी केने छलथि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टीक महासचिव विष्णु पौडेल पार्टी भीतर के गुटबंदी के सशक्त प्रतिवाद कयल जेबाक बतौलनि अछि। महासचिव पौडेल पार्टी भीतर भऽ रहल सब किसिम के गुटबंदी अंत कर मुर्दाबाद के अभियान संचालन कर सेहो पार्टी के युवा नेता कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। पार्टी के हित के लेल, संगठन के हित के लेल सेहो गुटगत गतिविधि विरुद्ध नेता कार्यकर्ता द्वारा सशक्त प्रतिवाद कयल जेबाक महासचिव पौडेल के चेतावनीयुक्त कथन अछि। पार्टी के युवा संगठन राष्ट्रीय युवा संघ नेपाल शुक्र दिन काठमाडौँ में कयने कार्यक्रम में ओ गुट आ पार्टी संग संगे आगा बढ़ नहि सकबाक सेहो बतौलनि अछि। तिता र अप्रिय सन्दर्भहरूको लामो अनुभव आर्जन गरिसकेका छन्। गुट आजको आवश्यकता होइन, फुट आजको आवश्यकता होइन, एकता र एकता, एकताबद्ध संगठन र त्यसको प्रभावकारी भूमिका आजको आवश्यकता हो। यो आवश्यकतालाई राष्ट्रिय युवा सङ्घ नेपालले गहिरो गरी आत्मसात गरेको छ, गर्नेछ भनेर म यस अवसरमा विशेष रूपमा आग्रह गर्न चाहन्छु। म साथीहरूलाई के भन्न चाहन्छु भने दुईटा कुरा कहिले पनि सँगै जान सक्दैन। गुट र सङ्गठन, गुट र पार्टी सँगै जान सक्दैन। तपाईँले कहिल्यै पनि एकसाथ पार्टीको पनि हित गर्ने, गुटको पनि हित गर्ने काम गर्न सक्नुहुन्न। तपाईँले पार्टीको हितमा काम गर्नुहुन्छ भने बुझ्नुहोस् तपाईँले चाहिँ गुटको अहित गरिरहनु भएको छ। तपाईँले सङ्गठनको हितमा काम गर्नुहुन्छ भने तपाईँ मान्नुहोस् तपाईँले गुटको अहितमा काम गरिरहनु भएको छ। यदि तपाईँले गुटको गतिविधि गर्दै हुनुहुन्छ, गुटको हितमा काम गरिरहनु भएको छ भने मान्नुहोस् तपाईँले सङ्गठनको अहित गरिरहनु भएको छ, पार्टीको अहित गरिरहनु भएको छ। महासचिव पौडेल गुट के हित करवाला सब पार्टी अहित कर लगला सँ हरेक कार्यकर्ता के गुटगत गतिविधि के छोड़िकऽ एकताबद्ध संगठन आ एकर प्रभावकारी परिचालन में केंद्रित होबय सेहो सचेत करौने छलनि। कर्णाली प्रदेशक मुख्यमंत्री महेंद्र बहादुर शाही प्रदेश आ स्थानीय तह में आवश्यक कर्मचारी के व्यवस्था तत्काल कर सरकार संग मांग कयलनि अछि। मुख्यमंत्री शाही कर्मचारी समायोजन के काज तीनू तह में भेलो पर अपूग कर्मचारी के पूर्णता देबय सरकार द्वारा विलंब नहि कयल जेबाक चाही सेहो बतौने छलनि। ओ संघीय सरकार प्रदेश आ स्थानीय तह नहि रहल जकाँ व्यवहार कऽ रहल कहैत असंतुष्टि सेहो व्यक्त कयलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ तीनू तह के सरकार रहला सँ हुनका सब बीच के मजबूत सहकार्य में मात्रे देश के सहज तरीका से आगा बढ़ाबि सकबाक धारणा रखने छलनि। त्यस्तै प्रदेश सरकारले पनि हामीले त्यो गाउँमा उत्पादन छ, स्थानीय सरकार पनि छ भन्ने कुरा दिमागमा नलिन। हामीले त्यो गाउँमा खानेपानीको चाहिँ धारा बनायौँ भने मात्रै जनताले खानेपानी पाउँछ, नत्र पाउँदैन भनेर सोच्नु एकात्मक मानसिकता छैन। त्यस्तै प्रदेश सरकारले पनि हामीले त्यो गाउँमा खानेपानीको धारा दियौँ भने मात्रै त्यो जनताले खानेपानी खान पाउँछ, नत्र खान पाउँदैन भनेर सोच्नु पनि एकात्मक चाहिँ हाम्रो सोच चाहिँ। किनकि हामी बाहेक अर्को कोही पनि छैन। सरकार भनेको त म नै हो, हामी नै हो भन्ने प्रकारको सोच। त्यस्तै स्थानीय तहमा हामीले गरेपछि मात्रै हुन्छ, नत्र भने हुँदैन भन्ने सोच राख्नु भनेको संविधानमा लेखिएको कुराभन्दा फरक ढङ्गले चाहिँ हामीले सोच्नु र त्यो प्रकारको हामीले काम गर्नुले त्यसलाई संविधानको मूल स्पिडलाई पक्र्न सक्दैन। यस्ता मैले सामान्य मैले उदाहरण चाहिँ दिएँ, यस्ता चुनौतीहरू चाहिँ छ। यसले हामीले 3वटा सरकार चाहिँ छन् भन्ने कुरा हामीले सोच्न जरुरी चाहिँ छ। यसका लागि अहिले नमिलेको कुराहरू चाहिँ भनेको हामीले 3वटा सरकारका चाहिँ हामीले चुनाव गरेर 3वटा सरकार चाहिँ हामीले बनायौँ र 3वटा सरकार बनाइसकिसकेपछि संविधान कार्यान्वयनको एउटा चाहिँ काम हामीले सम्पन्न चाहिँ गऱ्यौँ। त्यसपछि तुरुन्तै हामीले गर्नुपर्ने अर्को दोस्रो चाहिँ काम भनेको 3वटा सरकारका 3वटा प्रशासनिक संरचनाहरू खडा गर्नुपर्ने थियो। थाई प्रकृतिका अझै पनि हामीले थाई प्रकृतिका 3वटा सरकारका 3टा संरचना चाहिँ अझै पनि बन्न सकेको अवस्था छैन। मुख्यमंत्री शाही तीनू तह के प्रशासनिक संरचना निर्माण करबाक काज के जल्दी पूर्णता देल जेबाक आवश्यकता रहल सेहो धारणा रखने छलनि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा दीर्घकालीन विकास लक्ष्य हासिल कर सेहो सरकार सब क्षेत्र संग के समझदारी आ सहकार्य कार्यक्रम में जोड़ देने बतौलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा दीर्घकालीन विकास लक्ष्य हासिल करबाक लेल महिला तथा युवा उद्यमी विकास के सेहो सरकार उच्च प्राथमिकता में देने बतौलनि अछि। शुक्र दिन सँ काठमांडू में शुरू भेल अंतर्राष्ट्रीय महिला उद्यमी शिखर सम्मेलन में ओ सर्वसाधारण नागरिक के सेहो उद्यम क्षेत्र में सहभागी कर हरसंभव प्रयास कर रहल धारणा रखने छलनि। Youth, the women, the elderly population, civil society activists, the government, and other kind of grassroots organizations put together. So I think on that, the partnership issue of any international organization, regional organization, with the national organizations, and the national organizations with the government is well articulated in our sustainable development strategy, and by coincidence I was the person to draft it while I was not in the government. So I know the partnership modality and how we can work with you all to see that. अर्थमंत्री खतिवड़ा महिला सबके उद्यमशील बनावा, हुनका सबके जमीन ऊपर के स्वामित्व स्थापित करावे वाला कानून बनेबाक काज के तीव्रता देल गेल समेत धारणा रखने छलनि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव संचार माध्यम में आयल समाचार के विषय के लऽ संचार जगत प्रति रोष प्रकट कयलनि अछि। काठमांडू में शुक्र दिन भेल साल ट्रेडिंग कॉरपोरेशन लिमिटेड के 57वां वार्षिक उत्सव में ओ संपूर्ण प्रेस जगत प्रति आक्रोश व्यक्त कयलनि। ओ पत्रिकाक मालिक सब व्यापारी सेहो रहला सँ अपन अनुकूल समाचार लिखबैत आयल आरोप लगौलनि। ओ कालाबाजारी, तस्कर, भ्रष्ट आ देश लूटने पैसा मीडिया में लगानी केनिहार सब अपन आ सरकार विरुद्ध उतरल आरोप समेत लगौलनि अछि। मात्रै चलाएर बसेका छैनन्, ठुल्ठुला व्यापारी छन् र कतिपय मिडियाहरू त तपाईँको काला बजारी र तस्करहरूको छ। भ्रष्ट विगतमा देश लुटेको पैसा लगानी गरेको मिडियाहरू पनि छन्, तिनीहरूले पनि त्यस्ता मात्र वातावरण बनाउन खोज्छ। त्यसैले चाहिँ त्यो भ्रममा हामी नपरौँ। ल्याउने लक्ष्य राखेका छौँ। ओ जबरदस्ती पत्रिका सब सरकार के साल ट्रेडिंग विरोध में ठार करबाक काज के आरोप सेहो लगौलनि। सरकार निकासी पैठार संबंध में अत्यावश्यक वस्तु आयात के विषय में मात्रै भिन्न व्यवस्था केलो पर साल ट्रेडिंग कॉरपोरेशन करैत आयल काज निजी क्षेत्र के देबाक कोनो निर्णय नहि भेल ओ स्पष्ट कयलनि। मंत्री यादव शुक्र दिन सेहो अपन संबोधन के अधिकांश समय मीडिया क्षेत्र ऊपर के आक्रोश आ संतुष्टि में खर्च केने छलनि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद वीरगंज में सामुदायिक विद्यालय के प्रधान अध्यापक, विद्यालय व्यवस्थापन समिति के सदस्य सहित 6 गोटे घूस सहित पकड़ायल। आ वर्षा आ सहकालक देवता इंद्र के पूजा आराधना क शुक्र दिन इंद्र जात्रा पाबनि मनाओल गेल। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। जनकपुर धामक साइकिल यात्री रंजीत शाह सगरमाथाक आधार शिविर पर पहुंच सफल भेल अछि। जनकपुर धाम वार्ड नंबर 4 के 32 वर्षक रंजीत शाह जनकपुर धाम से सगरमाथा आधार शिविर धरि के यात्रा साइकिल लऽ कऽ कर सफल भेल अछि। ओ भादो 9 गते जनकपुर धाम से साइकिल यात्रा शुरू केने छलथि। तराई पहाड़ हिमाल हाम्रो मातृभूमि नेपाल मूल नाराक संग नेपाल भ्रमण वर्ष 2020 के सफलताक लेल साइकिल यात्रा में निकलल रंजीत कठिन यात्रा तय करैत शुक्र दिन बेस कैंप पहुँच सफल भेल अछि। रंजीत विभिन्न कठिनाई के पार करैत 18म दिन में लक्ष्य प्राप्त कयलक अछि। रंजीत खुरकोट, घुर्मी, ओखलढुंगा, सलेरी, खरीखोला, लुकला, सोलुखुम्बु होइत गंतव्य स्थल धरि पहुँचल छलनि। पुलिस औपचारिक रूप में जनकपुर धाम के विद्यार्थी सबके विभिन्न विषय में ज्ञान प्रदान कयलक अछि। जनकपुर धाम स्थित Sarvodaya law and management school के कक्षा 8 से 12 धरि के कुल 125 छात्र छात्रा सबके पुलिस अपराध, साइबर क्राइम, लागू औषध दुर्व्यसनी, सड़क दुर्घटना आ अपरिपक्व प्रेम तहिना विवाह के विषय में शिक्षा प्रदान कयने छल। धनुषाक वरिष्ठ प्रहरी उपरीक्षक किशोर कुमार धाल ओहि विषय में विद्यार्थी सबके 2 घंटा धरि कक्षा कोठलीय जकाँ क्लास लेने छलनि। लागू औषध तपाईको जीवनलाई समाप्त पार्ने चिज हो। यो कुरा मैले बताउन खोजेँ। विशेष फोकस गरेर हाम्रा देशका युवाहरू देशको एउटा योग्य नागरिक बनुन् भन्ने हाम्रो चाहना छ। त्यसैले पनि यो कुराहरू मैले बताउन खोजेँ। विद्यार्थी सबके हुनका सबके उमेर में होबय सकयवला गलती आ ओकर परिणाम के विषय में समेत सचेत कराओल गेल छल। ओहि क्रम में धनुषाक प्रहरी उपरीक्षक शेखर खनाल, विद्यालय संचालक बुलन मिश्र लगायत सब समेत उपस्थित छलनि। ई कार्यक्रम स्कूल आ प्रहरी के अभियान समुदाय प्रहरी साझेदारी के विद्यालय संपर्क कार्यक्रम बमोजिम कयल गेल बताओल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग वीरगंज सँ एकटा सामुदायिक विद्यालय के प्रधानाध्यापक तथा विद्यालय व्यवस्थापन समितिक सदस्य सहित 6 गोटे के घूस सहित नियंत्रण में लेलक अछि। वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 8 स्थित एकटा होटल सँ शुक्र दिन साँझ में वीरगंज 31 बेलबा परसौनी में रहल नेपाल राष्ट्रीय आधारभूत विद्यालय के प्रधानाध्यापक सहित 6 गोटे के 1 लाख रुपया घूस सहित नियंत्रण में लेल गेल अछि। टोली प्रधानाध्यापक सचिन्द्र कापर, सहायक प्रधानाध्यापक मनिर मिया, शिक्षक सुरेश महतो, विद्यालय व्यवस्थापन समितिक सदस्य जमील मिया, इजलास मिया आ नजुमुद्दीन मिया के सेवाग्राही से 1 लाख रुपया घूस लैत काल नियंत्रण में लेल गेल अछि। हुनका सब के शिक्षक नियुक्ति क देबाक कहैत सेवाग्राही संग घूस लेने अख्तियार जनौलक अछि। श्रीमती के हत्या क 15 वर्ष से फरार रहल एकटा अभियुक्त के पुलिस महतारी के औरही सब पकड़ क सार्वजनिक कयलक अछि। शुक्र दिन प्रहरी औरही नगरपालिका वार्ड नंबर 2 के अभियुक्त विनोद सदा के सार्वजनिक कयलक अछि। 2061 कार्तिक 18 गते ओ 40 वर्ष के कन्या बेचनी देवी सदा के हत्या केने छल। फरार रहल प्रतिवादी सादा घराइसी विवाद के कारण श्रीमती बेचनी देवी सदा के कुल्हेर प्रहार क हत्या केने प्रहरी निरीक्षक किशोर आचार्य जानकारी देलनि। सादा के बृहस्पति के राति घरे से पकड़ाव कयल गेल अछि। वर्षा आ सहकालक देवता इंद्र के पूजा आराधना क शुक्र दिन इंद्र जात्रा पाबनि मनाओल गेल अछि। भादो शुक्ल चतुर्दशी के दिन ई पाबनि काठमांडू, ललितपुर, भक्तपुर, धुलीखेल, दोलखा लगायत के स्थान में मनाओल जाइत अछि। भाद्र शुक्ल द्वादशी के दिन हनुमान ढोका आगा धार्मिक विधिपूर्वक इंद्र ध्वजा ठार केला के बाद प्रारंभ होबयवला ई यात्रा विभिन्न किसिम के नाच गान, रथ यात्रा आ देवी देवताक पूजा आराधना क क 8 दिन धरि मनेबाक परंपरा अछि। इंद्र जात्रा पाबनि में राष्ट्रपति से हनुमान ढोका स्थित गद्दी बैसार में जीवित देवी के रूप में रहल श्री कुमारी के संगे श्री गणेश आ श्री भैरव के रथ यात्राक दृश्यावलोकन करबाक परंपरा अछि। इंद्र ध्वजा ठार केलहा 8म दिन के बाद अर्थात आश्विन कृष्ण चौथी के दिन इंद्रध्वज पातन करबाक अर्थात खसेबाक विधान रहल अछि। एहिबीच राष्ट्रपति विद्या भण्डारी शुक्र दिन काठमांडूक बसंतपुर के गैलरी बैसार में पहुंच कर इंद्र यात्राक अवलोकन कयलनि अछि। यात्रा में उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा, प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा, राष्ट्रीय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा के सेहो उपस्थिति छलनि। यात्रा में पहिल बेर विदेशी अतिथि सब सेहो सहभागी भेल छलनि। काठमांडू महानगरपालिकाक निमंत्रणा में चीन, भारत, अमेरिका, भूटान आ जापान के विभिन्न शहर के मेयर सबके सहभागिता रहल छल। ओ सब सेहो यात्राक अवलोकन कयलक अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। विपक्षी सांसद द्वारा प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा बैसार अवरुद्ध, सदन में उठाओल गेल विषय में सरकार के जवाब मांग सभामुख से रूलिंग। नागरिकता संबंधी विधेयक में सरकार से संशोधन सहित प्रतिवेदन आनल गेल। नेपाली संग विवाह करय विदेशी महिला के 7 वर्ष के बाद नागरिकता भेटत। नागरिकता विधेयक संबंधी सरकार के प्रतिवेदन अध्ययन करबाक लेल समितिक सदस्य सबसे समय माग, समय नहीं देल गेला के बाद सभापति संगे कहा कही। जागरण अभियान के क्रम में बांके में नेकपा कार्यकर्ता द्वारा आक्रमण भेल घटना के कांग्रेस विरोध। एहन घटना नहीं दोहराब चेतावनी। आ जनकपुर धामक साइकिल यात्री रंजीत शाह सगरमाथा आधार शिविर पर पहुंच सफल। जनकपुर से बेस कैंप के यात्रा 18 दिन में केलक पूरा। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।